फुलबरिया आ जन्मा कऽ दऽ गेलै हन बेटीके जे हमरा जे छै से सौतिनके बेटी एक रत्ती नहि सोहाइए कहिया मरि जेतै ओ दाता दिनकर लैयो नहि जाइ छै एकरा जे हम चैन रहब एकटा जे छै से हमर मर्दा हरदम ललमुनिया के हमरा बेटीके बढ़िआँसँ देखबै बढ़िआँसँ मुँह तऽ मारि झाड़ूसँ कंठ पर लादि दऽ कऽ करकरा दो एकटा नहि देखो तऽ झाड़ू कहलहुँ राजे सौतिनके बेटी अथी कर तकर बाद किताब लऽ कऽ भागि गेल हँ आइ आबो आइ हम बढ़िआँसँ ससारि दै छी मर्दाबा तऽ छै नहि अगर कहूँ अयतै बापके सामनेमे तऽ किछु नहि कऽ सकै छी लेकिन ऊपर ऊपर मुँह धरबै तोरे तोरे एकरा हम आइ सौतिनके बेटीके हम बताबै छी देखऽ तऽ एकटा काम नहि एकरा सुझलै हन एकटा काम करैके नाम नहि लै सौतिनके बेटी भरि दिन आब खाली एक एक थरिया खायत आ भरि दिना कतऽ कतऽ टूट देने रहै छै एक तऽ हमर बाप मायके जे छै से आँखि रहै कि आलूके फाँक रहै आँय आ लऽ कऽ जे छै से बेटी वाली रहै बेटी जन्मल रहै तब तक हमरा ई सौतिनके बेटी लग कऽ हमरा जे छै से बियाह कऽ देलक एकरा अंडाके पोसैत रहू आँय अपन जन्मल रहिते रहए तऽ आइ पोसतो पालतो रहए पढ़ैते लिखैते रहए जे बुढ़ापाके सहारा होइत रहए आइ सौतिनके बेटीके हम कथी करैत रहूँ एक पल नहि हमरा सोहाइए सौतिनके बेटी कहिने आहा हा हा आबि गेलै रानीके बेटी महारानी बड़का कॉलेज कऽ कऽ अयली हन गे सौतिनके बेटी आइ घरके काम काज जे छै से के तोहर जे छै से मरलहा माय आबि कऽ करतौ मरलहा माय आबि कऽ करतौ गे सौतिनके बेटी आँय ई पढ़ै लए पढ़ै लए पढ़ै लए जाइ छै पढ़ै लए तोरा हम खबरदार तोरा हम ओही दिन कहि देलियौ रहए जते घरके काम काज हेतै सभटा टोटल करिहे हम नहेलहुँ हन काल्हिसँ ओनाही कल पर सब कपड़ा रखल छै से नहि धोइलक हन आइ सौतिनके बेटीके मोन थैला कंठ कंठ देह पर मन मारिए दियौ मारिए दियौ मारिए दहो आगे तोरा घरके काम काजमे नहि नीक लगै छौ जाइ छी पढ़ै लए कि छौड़ा मुनसाके गढ़ै लए जाइ छी आँय एना तू किया बोले छी अहाँ बजै छी अहाँ बजै छी सौतिनके बेटी तेने ई बर्तन बास सबटा दैया गे दैया ई सब ई तोहर बाप जे छै से अथी करतौ अथी माय देखी तऽ धो बाप माँज बर्तन तऽ सब काम तऽ करते रहै छै तैयो तू हमरा मारत रहै छै हरमे सब काम करैत रहै छी सब काम अखनी हम मारि डाँटा से तोरा तोड़ि कऽ हम राखि देबौ तोड़ि देबौ तोड़ि कऽ राखि देबौ अखनी एक रत्ती नहि छै डर भर होइए मरने हगे सब लए जे छै से मारकी आबै छै आ तू मरि नहि जाहु छौ गे आँय एना किया बोले छी म्याऊ कर एना मने कांट पकड़ाय कर करा के हम राखि दो मुनिया छै गे बाप रे बाप बाप रे बाप मरता बाप दाइ। बाप रे, उठ उठ देखी बाबू ने गे हमर बेटा ने उठ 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 देखो देखो की भऽ रहल है की भऽ रहल है आँय? देखियौ ने बर्तन माज छलै दाइ आबै छलै ने पढ़ि कऽ हाँ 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 बच्चा हमर देखै छियै अपने मने चक्कर आबि गेलै कि गिर गेल बुझियौ बुझियौ गे चक्कर अबै हौ आ एकरा दुआरे काजूके देखियौ किशमिश सब दै छै मखानके खीर सब बना बना अपना बेटा जे बाप लग किछु बजबही तऽ जिन्दा हम गिर जेबो ई समझ बचबो करबही ना हाँ बस जतनी कहलियो ओतनी ध्यान रख ठीक छै कहलहुँ अरे कि की सिखा रहल छी ओकरा की सिखा कहलियै की से ओकरा ट्यूशन भेजतियै ने अहाँ पढ़ै लए यौ खाय लए कहलियै खाय एके गो तऽ हमर जग दुनियामे बेटी यऽ आँय हमरा कोनो अखन जे छै से बच्चा भेल हमर इएह ने हम कखनो बुझै छियै हमर सौतीनके बच्चा छियै कखनो हम सतेली माय समझै अरे छियै इएह बात देख कऽ तऽ हमरा जे है यकीन नहि भऽ रहल हँ जे सतेली माय भऽ कऽ भी हमर घरवाली देखियौ कते जबाक बेटीके कखनो देखरेख नहि हम बुझै छियै कि हे देखियौ मुँह देखियौ मुँह देखियौ देखियौ सुखल पुखल भऽ जाइ छै ने मुँह किया है तू घूम में नहीं ए, टिफिन जे देलहुँ बना कऽ स्कूल गेल टिफिन जे देलियै रहए हाँ। से बुझै छी अगब काजूके आ अगब किशमिशके हलुआ बना कऽ देलियै आ से नहि खेलकै ओनाही टिफिन टाइम घुरा पर बना कऽ देबै हमरा बच्चा के दिमाग खुलतै बुद्धि बढ़तै आगाँ है ना गे my गे ऐं यौ अगब राजमा के छील कऽ हम दै छियै आ मलाई मारि कऽ दूध हरदम दै छियै पियै लए आब हम कथी बच्चाके दियै ओहि दुआरे ऐं यौ अहाँसँ अहाँके तऽ बेटी से ओते नहि बेटी मायके होइ छै हमरा जते सुख देत तते अहाँके देत बस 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 हमरा जे है अथी ने तकलीफ नहि होइके चाही जे पहिलुकी बहु छल तऽ बढ़िआँ छल अहाँ अपन बनि कऽ रहू बुझलियै हर चीज जे अपन छै पत्नी बनि कऽ रहू। हाँ, इधर आ हमरा बेटी के कोनो तरह के दिक्कत नहि होइके चाही, समय पर खाना, समय पर पढ़ाइ, समय पर लिखाइ, आ जे किछु होतै कपाल नीक बजा हमरा कहल करू, हम खरीद के आनि देब। गे माय गे, हमर माय देखै छियै ओ जे आयल रहए फुसना, तेकरा द्वारा एकरा लए फराक पेंट सबटा भेज देलकै हन, आ खास कऽ कऽ- खेलौना सब एते भेज देलकै हन। खास कऽ कऽ जे अहाँसँ हम विवाह शादी केलहुँ एकरे चलते, किएकि एकर मायके साया तऽ उठि गेलै बेचारीके माथा पर से, आब दुनियामे रहतै के? लेकिन भरोसा नहि हमरा होइ छल जे पहिलुकी घरवाली नहीं जे है हमर दोसर की घरवाली बेटीके देख। ऐं यौ, अहाँ केहन भऽ लेकिन गेलहुँ? अहाँके स्वभाव देख कऽ हमरा तऽ बुझेबे नहि करै जे हमर पहिलुकी घरवाली है कि दोसर की घरवाली है। ऐं यौ, अहाँ केहन भऽ गेलहुँ? हमरा पर अहाँके विश्वास नहि होइए? नहि, एकटा वएह बात कहि रहल छी। ऐं यौ, अहाँ सब बढ़ि कऽ जे छै से हम बेटीके कहि रहल छियै। एतऽ तक हमर माइयो समझाबै छै जे ललमुनिया कखनो नहि बुझिहे जे तोहर जनमल नहि छौ, आइ हमर नतनी भेल, तोहर बेटी भेलौ, हरसम बेटीसँ ज्यादा बच्चाके दर्जा दिहे। कहियो अहाँ जे दोसर नहि बुझबै, अपन समझबै, जे बुझलियै? माय गे माय, कहै छै कि जग दुनियामे हमर बेटी लुलु लुलु बेटी जा। लुलु लुलु। पढ़ै भेजू, पढ़ै लए भेज दियौ। जा जा, घर जा, आबै छियै। जा। टिफिन लऽ ले, टेबुल पर राखल छै। किताब खोलि कऽ पढ़। कुछो नहि एकरा करल छै। हम देखै छियै एगो जे खाइ छै से कटोरी तक नहि धोअ दै छै, कहै छै एखन बच्चा छै, पढ़ेतै लिखेतै जे करे वला घर के सब काम काज अपने सम्हारियौ, ओहि बच्चा पर नहि छोड़ियौ का, बुझलियै? हँ, तऽ छोड़- बच्चा के जे काम में लगा देबै तऽ पढ़ाई पर ध्यान टूट जेतै। हँ, ताहि दुआरे हम जाइ छियै ओकरा टिफिन आर दऽ कऽ आ तकरा ट्यूशन भेज भेज दै दियौ, छियै। भेज दियौ, हमरो जाके है, बुझलियै? जाइ छै खेत के आरी कोना बना दिए ला। केहन जुग जमाना चलि एलै आँय। ढोरबाके कहने रहियै कि बियाह शादी नहि करै लए, आ तैयो बियाह करै लए मारि केलकै। आइ सौतेलीमे ओकरा चुनमुनियाके आनिके धऽ देलकै, आ कहाँ दुन दिन राति मारै है, पीटै है, कन बेइज्जती करै है, गारि दै है, बाधे आँय। एहिसँ नीक तऽ बिना माइएके रहितै तऽ नीक रहितै आँय। आ तब जाके एकरा मारि गारि कहाँ दुन दै छै, खूबे बेइज्जती करै छै। नहि ढोरबा। हाँ मंगला। इधर आ। की? लेकिन बहुत बड़ा तू गलती कऽ रहल छी। गलती? तऽ अरे केकरो हम आरी छाटि लेलियन की रे? अपना खेती में आरी कोना बना कऽ हम एलियन अखनी। आरी अगर छाटि लेती ने तऽ फेर से ओ आरी पर माटी चढ़ि जैते। हाँ। लेकिन तू जे ई सौतेली बहू बहू जे आनि के धऽ देलिहन, दूती बहू, हाँ। ला के घर में राखि देलही, से कते बड़का गलती कऽ देलही। अरे जलन तोरा भऽ गेलौ? आँय, तू नहीं चाहे छै कि हम दोसर बहू लऽ कऽ रही रे? हमरा कैला जलन हो? आँय रे, एकटा बहू के जे है भगवान उठा कऽ लऽ गेलै दुनिया से, आँय, तऽ हम चाली जे बिना बहू के केना कऽ रहब? एकटा बेटी, ओकर देखरेख के करतै? ताहि दुआरे दोसर का बियाह हम केलियै। तऽ केहन देखरेख करे में जे पूरा गाँव घर के लोक सब जनै छौ। बुझल। ओकरा कहियो देखे नहि चाहै छौ, हमेशा जे है ओकरा मारते रहै छौ, पीटैत रहै छै, गारि दै छै, बात दै छै। हमरा हमेशा- बेटी के? हाँ। यकीन नहि कऽ सकै छै बात पर, यकीन नहि। अरे एखनो हम जे गेल छलै अंगना में एक घंटा पहिले, हाँ, तऽ बड़ नीक जकाँ हमर बाबूजी हमरा बेटीके लाड़ प्यार दै छलै। ओकरा काजूके कादुन हलुआ बना कऽ दै है, ओहिमे जे है की कहै छै, राजमाके तरकारी बना कऽ दै है, टाइम पर जे दूध दै है पियै लए। हाँ। ओकरा कुछो नहि दे, ओकरा खाली सुखल रोटी, जरल रोटी देहो खाय लए, बसिया रोटी दैहो खाय लए। बात करै छी, ओ तऽ तोरा सामने में प्यार दुलार लाड़ प्यार करते रही हो, दुलार करते रही हो। देखावा के ले। हाँ, बाकी पछुए तऽ ओकरा मारते रहे, पीटैत रहे है, गारि दैत रहे, बात दैत रहे, आ कोई सौतीन के बेटी छा, मरि किया नहि जाइ छा? केतबो कुछ करबही ने तऽ अपन में अपने में होइ छै। सौतेली माय कहियो अपन माय के दर्जा नहि दऽ सकै, नहि अपन माय के परतर कऽ सकै। बुझक ई बुझली? बात तू ही कहल तऽ बात हम बुझि रहल छियै का, ए। लेकिन आइ तक देखलियै कहाँ ई बात करे। देखबही केना? एक ने एक दिन ओकर रंग सामने चलि एतौ, बुझली? अभी ना बात छुपल हो, लेकिन एक ने एक दिन तू देखबी ना, चोरा छुपा के धराइए जेतौ, पकड़ाइए जेतौ। तऽ फेर एहि बात के जे है तहकीकात करिए एक बेर, देखिए चोरा छुपा के। ठीक है, ठीक है, जब तू कहै छै तऽ एहि बात के हम छानबीन करै छी। ठीक छै, हम चलै छी। हमरा तऽ कहैके छल, हम कहि देलियौ, चलै छी हम। ठीक। मंगला सही कहे कि गलत कहे है, हमरा कुछ नहीं फुरा रहा है, लेकिन ये बात के छानबीन करे पड़ते, तकर बादे ना सच्चाई पता लगतै। ठीक है। केकरो कोई नहीं छै दुनिया में, भगवान अपन माय के छीन लेलकै सब माखन। हमरा सतेली माय भऽ के एना करै छै। एको गो सतेली माय रहै छै तऽ अपना माय से बढ़ि के करै छै, लेकिन ई सतगो से सतेली भऽ गेलै। एकरा तनिको डरे नहि छै जे ओ केना बेटीके रखै छै, केना बाल बच्चाके रखै छै। सात गो दुश्मनोके ने भगवान एहन दुख दे। जेहन हमरा दुख भेलै ओहन केकरो दुख नहि दिअ। दाइ गे दाइ गे, सौतीन के बेटी, आँय, अखन तक नहि भेल हन तोरा बर्तन माजल? आँय, हम कहै छी जे आब आबै छै लऽ कऽ, आब आबै छै जे खाना खायब, आ तब सौतीन के बेटी जे छै से बर्तन माजै छी कि तू बर्तन के गढ़ै छी तू? आँय, मिलके कथी मारै छी? कथी मारै छी तोरा? तऽ लऽ कऽ तोड़ि कऽ तोड़ि धछिया तहिने गे, मरलो गेलो फुलबारिया, माइये के जोड़ी चलि जोड़े गे, छिछ लेलिया तहिने। बाप रे बाप, केना हमर के की करब? माय फोन केलकै रहए, देखियै की कहै छै। फोनो नहि उठेली। देखी, फेर कऽ कऽ देखै छी। हँ, गोर लगै छौ मम्मी। की कहली? हँ, से तऽ सहिए कहै छी माय गे। साँपके बच्चाके कते दिन हम जे छै से पालैत रहियै सफेराके। आँय, सो कहियो ने कहियो तऽ ई हमरा फेर उल्टे डसतै। हँ, आइ जे छै ई नमहर हेतै, फेर शादी विवाह करबै तऽ ई सम्पत्ति बेच कऽ, तऽ मनसा तेहन छै जे बेटीके सभटा लऽ कऽ देतै। आइ ओतेक खर्चा बचतै। हँ, तऽ फेर हमर बाल बच्चा हेतै तऽ ओहिमे ओकरा लेल तऽ बचतै। की कहियौ मम्मी गे, तोरा सबके सुझलौ नहि। हँ, पप्पोके नहि सुझलौ, ओ तऽ आओर फाँस लगा देलकै सौतीनके बेटी। की कहली? हँ, बाज। अच्छा, से बात छै मम्मी, ई बात तऽ ठीके कहली, कोनो ने कोनो जोगाड़ लगबऽ पड़तै। हँ, से तऽ हमरे नाम छै ललमुनिया। हँ, तो जेना कहली ओनाही करबै। ठीक छै, रख माँ। वाह, आब जे छै से चुटकी बचेबै आ तकर बाद चुटकिए बजबैमे देखियौ आब ललमुनियाके कमाल, जे कोइ दुनियामे नहि केने हेतै, सौतीनके बेटी हमर सतेली बेटीके साथ हम करबै, आओर हम करबै जे पूरा इतिहासके पन्नामे लिखा जेतै। रुक, सौतीनके बेटी गै, ई की करि रहल छी? अखन तक तोरा बर्तन नहि धोआइ छौ? अखन तक बर्तन नहि धोआइ छौ? अखन तक बर्तन नहि धोआइ छौ अखन तक? आँय, आब तऽ मोन होइए कि जे झाँटि कऽ तोरा हम राखि दौ बढ़िआँसँ। आँय, मरबो नहि करै छै, मरबो नहि करै छै सौतीनके बेटी। दाइ गे दाइ, खाली भरि थारीके खायत आ भरि थारीके जे छै से अरकैत रहत। एक रत्ती डर भर नहि होइ छै। की करम की नहि, खाली जे छै मर्दाबा जे छै से नहि आबै। एहि बीचमे हम तोरा हम ठेकाना हम लगा दै छी, रुक। सौतीनके बेटी, जल्दी अली माछ, जल्दी कर, टाइम नहि लगा। सौतेलके बेटी, आब जे छै रास्ताके काँटा हटल, लेकिन आब हम एकरा तऽ की करियै? ठेकाना तऽ लगबैए पड़तै। केना की करियै? कोदारिओ सब नहि छै। की करियै? बाड़ीमे रखने रहियै, देखै छियै ओतै सब। सौतिनके बेटी आओर छोड़ैवला नहि छै। बाप रे बाप, ई हमरा जाल जनमल जब हमर बाल बच्चा हेत रहए, सबके हक हिस्सा सब लऽ लेत। जा, हमर घरवला आबे आबे ता केनाहु कहीं ठेकाना लगा दै छै। बाप रे बाप, आब तऽ जे छै से भऽ जेतै एहिमे। कोइ खाली आबै नहि। हँ, ने रहतै आ बाँस ने बचतै बसले। जे सौतीनके बेटी, आ सदा सदा कालके लेल तोरा हम एहि मट्टीके तरमे दफना दै छियौ, आरामसँ रह। हँ, देखिया, बाप रे बाप। हैं, हमरा जे छै से बे बाल बच्चा हैत रहए तऽ सब हक हिस्सा जे छै से लऽ कऽ रहै। हँ, ठीक एकरे बराबर जे छै से खद्धा खुनेलै सौतीनके बेटीके। देखी सौतीनके बेटीके आइ जे छै आब दफना देलियै सदा कालके लेल रह माय गेलौ फुलबरिया आब ओकरे साथे तूहो रह बाप रे छोड़ैके नहि छै कोइ नहि देखलकै बस भऽ गेलै आब जल्दी दऽ दै छियै खर पत्ता पते नहि चलतै जे एकटा छै ई छौरी ललमुनिया सौतीनके बेटी आब जाइ छी आब जल्दी भागै छी एतऽसँ हमर घरवला नहि ने आयल छै दाइ गे दाइ आब जल्दी जल्दी अपन दिमाग लगा लै छी आब हमर घरवला अयतै तऽ कहबै जे चारू बगल देखियौ ने खोजने बुलै छियै दाइ नहि भेटै छै चुरमुनिया कतऽ गेलै आब हम एक काम करै छी कानैवला नौटंकी करै छी नहि नौटंकी करम तऽ मरदाबा तुरत हमरा पर शक कऽ लेत आ शक कऽ लेत तऽ जेनाहि ओकरा हम खुनि कऽ गारि देलियै तेनाहि हमरो तरहरा खुनि कऽ काटि कऽ गारि देत एहि दुआरे हम अपन नौटंकी शुरू कऽ लै छी बस जल्दी गे चुरमुनिया गे जल्दी लोरो नहि बहै छै कतऽ गेलै गे दाइ गे चुनमुनिया जा जा ये की भेल अहाँके कोना छी से आय आ दाइ कतऽ गेलै कहलकै की गे मम्मी हाँ हमरा आइ मखान के खीर खाय के मोन होइया हाँ तऽ किया नहि बना देलियै काजू और दऽ कऽ आ मखान के खीर बना देलियै बे ओहिना थारी में परसले छै हाँ आ बच्चा के हम सौंसे तक नहि बुलै छी से कतौ नहि भेटै छै बुझा। चुनमुनिया हमर बेटी नहि भेटै है नहि बुझक रे कतऽ गेलै आय आँय। ओकरा ट्यूशन नहि भेजने रहियै ओ भेजलियै रहे कहलियै की से ट्यूशन की भेजबै हाँ कहली खाना खिया दै छियै खीर आ तब जैते ओहिना आइया देखियौ ने किताब आर रखले छै बुझियौ बुझियौ ये तऽ गेलियै ने ट्यूशन वाला के मास्टर के पूछे ला नहि छै हम ट्यूशनो पुछलियै हन इसकुलो आर सौंसे खोजलियै नहि कतहु भेटै छै बुझक बुझक आखिर हमर बेटी कतऽ गेल आइ कतऽ गेल हमर बेटी आ हमरा पर जे छै से अहाँ के जब जिम्मेवारी पूरा हम दऽ दे छी का जे हम बेटी के कोन तरह के दिक्कत नहि होय के चाही तऽ फेर एना किया भऽ गेल लापरवाही कतऽ गेलै हमर बेटी अहाँ की कहै छियै अहाँसँ ज्यादा हमरा चिन्ता फिक्र यऽ हमरा देखै छियै हल्लक सुखल जाइए सुबहसँ खोजैत खोजैत एक चूरू पानि नहि पीलहुँ हन पियासे कंठ हमर लगैए पूरा हे सूखि भगवान। गेल तोर दुनिया में एकटा बेटी हमर है का चुनमुनिया आय आ ओकरे खातिर खास कऽ के यहाँ से विवाह शादी केलहुँ यहाँ बेटी के कोन तरह के परवरिश में दिक्कत नहीं हुआ हम जे छै से बच्चाके नहि मानै छलियै नहि निगरानी करै छलियै एनी टाइम करेजा लगेने रहै छलियै ने नहीं हमार तोरा पर शक बुझा रहल हन तोरा पर शक बुझा रहल हन हाँ बात बात हम बेटी कता है देखियौ बात मैया के मैया हम बेटी के अहाँके हम खोंछा में रखने छियै तोरा बड़ हमरा पूरा इन्फॉर्म मिल इन्फॉर्म मिल गेल इन्फॉर्म मिल गेल बात बात कहाँ गेल? हमर बेटी कता है अहाँके हम कहै छी ने, देखावा के तोरा बेटी से प्यार करै छलै गे आइ के बाबू आ नुनू आ बाद में हमरा बेटी के माय छला पीटे छला तू हमरा पर की शक होइया हम अहाँके बेटी के एते अपना बेटी से ज्यादा बाल बच्चा से जाके शक नहीं होइया हमरा जे आदमी देखलकन से कहलकै हन जे उ प्यार थोड़े करे अहाँके बेटी से चुरमुनिया कतऽ गेलियै एते हम तोरा खातिर मारि खाइ बात- छी बात कतऽ बात ए तऽ थुथरा के हम फोड़ उतरा है हमरा मारि देबै तऽ मारि दिअ लेकिन हम अपने बच्चा लए हल्लक सुखैया अहाँ नहि विश्वास तऽ अहाँ खोजू चाहे दू चारि गो से पता करू जे हम कते मानै छियै नहि बच्चा बजबी, के। तू सच बात। हमे की जाने गेलियै हम पुलिस के खबर करै अभी हम पुलिस के खबर करै छियै तऽ। आब की करबै मर्दाबा तऽ जाइ छै पुलिसके फोन करै लए लेकिन हँ कोइ तऽ देखलकै नहि हाँ, तऽ पुलिस ऐ गे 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 दाइ गे दाइ हैया पुलिस के फोन कर रहलियो हन तब तोरा पता लगतौ करियौ ने हम जानै छी कतऽ छै हमरा हेलो? तऽ अपने- हाँ हेलो बाप रे बाप के आ पुलिस ने बोलै छी हवलदार साहेब हाँ महिला पुलिस थाना से बोल रहल छी बोलू की बात जी आ हाँ हाँ हम ढोरापुर से बाजि रहल छी का अहाँ जे फौरन हमरा घर पर आबि जाउ हम ढोरबा जी बाजि रहल छी अहाँके घर पर हाँ हाँ की मैटर छै अरे मैटर छै कि हमर जे है दोसर की बहू जे हमरा बेटीके कहाँ ने कतऽ गुम कऽ देलकै हन हमर बेटी नहि भेट रहलै हन। अच्छा अच्छा, ठीक छै, टेंशन नहि लिअ, हम तुरंत आबि रहल छी। ठीक है, जल्दी आओ, जल्दी आओ। आ रहलै हन। गे हरामजादी, ओहिमे जा घुसियाइ छै तू, निकल। आइ तोरा जे निकल, निकल, निकल बाहर, निकल। किधर गया, किधर गया? या या हवलदार साहब, या यह हमर पत्नी, दोसर की पत्नी है। आइ एकटा, हाँ, एकटा तऽ हमर बहु पहिले है, मरि गेल का, ओकर जन्मल एकटा बेटी है, बुझलियै? आब कहलियै हमर बेटीके परवरिश केना होतै, केना कऽ ओकरा पोसतै, केना कऽ पालतै, ताहि दुआरे दोसर की बहु केली। आ ई दंतरनिया जे हमरा बेटीके कहाँ ने कहाँ जे गुम कऽ देलक। आइ बेटी हमरा नहि मिल रहल। बोलो, बोलो, कहाँ है बच्चा? सुनू ने, हम एक भोरे बच्चा ला खीर आर बना के रखलियै आ खीबै छियै। आइ हमरा बच्चाके नहि भेल हन, लेकिन ओहि बेटीके हम अपना बच्चा सब ये रंग नहीं बदल की नहीं, रंग नहीं बदल। आइ शांत रहो तुम। जे बात सच है कही। बोलना दे इसको, बोलो बोलो बोलो। अपना बच्चासँ बढ़ि कऽ हम मानै छी, लेकिन ई कहै छथिन, हमर अलछा लगबै छथिन, हमरा कलंक दै छथिन। हम नहि बच्चाके सीधे सीधे बताओ, कहाँ रखा है बच्चा? से हमरा जे करम करमे सब हम तैयार छी, लेकिन हम ये करम, इसको पहचानती हो ना? ये दुखहरण बाबू है। जब इस ये पड़ता है ना इंसान पर, तो अच्छा अच्छा अपना बयान देना अरे शुरू चाय करता है। मारियो ना पीठी बोल, पर। बता, तोरा बकदा। कहाँ रखी है उसको, बता तू। हमे नहि जानै छियै। अपने बताबै छी, बताबै छी, बताबै छी, बताबै छी, बताबै छी। बताबै छी, बताबै छी। बोलो। बताबै छी। मार मार जल्दी, बजा। जब हम अपना काम करते हैं तो बीच में तू कहाँ पड़ता है रे? शांत रहो तुम। बोलो बोलो। हम कहलियै कि हाँ जे हमर सतेली बेटी छै, आइ हमरा बाल बच्चा हेतै तऽ ओहिमे सँ जे छै से हिस्सा लऽ लेतै। आइ परो नमहर हेतै तऽ प्रॉपर्टी बेच कऽ बियाह कऽ देतै, तऽ ओते सम्पत्ति रहतै तऽ हमरा बाल बच्चाके काम हेतै। तऽ हम हमे केलियै कि हाँ, बोलो बोलो बोलो। आब नहि, आब नहि। बताबै छी, बताबै छी, बताबै छी। बता, बता तो। ओहिके बाद केलियै आगे कि ओकरा रस्सी लऽ कऽ फसरी लगा कऽ ओहि ओहि गाछी पुबरियामे गाड़ि दऽ एलियै। बाप रे बाप, बुझियौ हमरा बेटी के फांसी ला के मार देलकै। आइ धरती को हैं? जानबै कि जमीन के मालिक हम बनब। ए, ए नागिन, तुम माँ हो या कसाई हो? अरे नहीं जरूरी जानली। नहीं रहता है कि जो अपना कोख से बच्चा पैदा करे तभी वो मेरा बच्चा होता है। हम नहीं जानलियै। करतब से भी अपना बच्चा बनता है वो। हमरा माफ कर दिअ, हम नहीं जानलियै। माफी का लायक तू हो, हमरा माफी के माथा लायक में- अरे हमरा छूट दिया ना, हम तक खून करबे, हम खून कर देबै। अरे चट्टा, तुमको हम काहे अभी हवाला करेंगे? आए, कहाँ लहास को छुपा रखी हो? चलो खोजो। हमरा चलो छोड़ खोजो। दिअ ने। छोड़ेंगे कैसे? दिखाओ, दिखाओ लहास, दिखाओ पहले, दिखाओ लहास, आओ। बता। किधर है? देखा किधर है। ओ शिट। मर कता हराम जानी कहीं करा छछनी। अय्या, एहि खड्डामे, एहिमे एते गाड़ि देलियै। इसमें गाड़ी हो? हँ, एहिमे एते खोललियै। पूरा मट्टी निकालो। बाप रे, आई खाता में हमर बेटी है, आई आई खाता में हमर बेटी है। गे बेटी चुनमुनिया गे, बाप रे। हाँ हाँ, या या हमर बेटी के प्यार है, प्यार हमर बेटी के। निकालो लहास को, ऊपर निकालो। हाँ हाँ, या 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 हमार बेटी के लाश, बाप रे, ई, बाप रे बाप, ये चुनमुनिया बेटी गे, ये चुनमुनिया बेटी, बाप रे है बाप। ना तू? ये केहन दांतरनिया भाग लगे गरा छछनिया गे, ये सोना सन के बेटी आ दुनिया से चलिए गेल। खीर खिलाएंगे तुमको, ठीक है? इधर सुनो। ये दांतरनिया, आय, तोरा भरोसा कऽ के हम जे बियाह शादी करियो, लेकिन तू सतेली बन के रंग देखाइए देली तू, माफ रंग कर देखाइए देली। गे दाई, गे दाई। आब ओहि लाश के तू की कर रहल छी, की कर रहल छी तू लाश के जिया रहल छी गे हरामजादी? हमरा माथा में की भऽ गेलै रहे, हमरा नहीं पता चललै। अब हमरा माफ कर तुम्हारा दिअ। इस माथा का इलाज ना अब जेल के अंदर होगा, ल जा, ठीक है? ल जा। इसको ना ले चलो, वहाँ गाड़ी लगल है, पोस्टमार्टम के लिए भेजेंगे इसको। जी की लोग अबै छै, ल जाओ, कहियो बेल न हुए देबा, जेल में सड़ा देब। बाप रे बाप। दर्शक बंधु, अहाँ सबके बेटीके देखरेख करैमे दिक्कत नहि हुए। आ से देखियौ केहन चंडाली हमर बहू निकललै। जे हमरा बेटीके माटिमे गाड़ि देलकै मारि कऽ, बुझलियै? एहन होइके चाही रे? एहन होइ छै गाँव घरमे अखनो समाजमे एहि तरहके बात अहाँके देखऽके भेटत, लेकिन एहन नहि करबाक चाही। जेहने अपन बेटी बुझियौ, अपन कोखिके जनमल, तेहन दोसरोके बेटी अपने बेटी बुझियौ, बुझलियै? कोइ सतेली नहि, कोइ पराया नहि।